बेजती बेजती कयने छल ने मरलका कलकतिया वाली। आइ जाइ छी, ओहि दिना तऽ मुड़िए तोड़ने छली साग, आइ सात गो के उखाड़ि लेब, उपटाइए देबै हमसब। गई, की हाल चाल है गई? बेटा सोगी के बेटी गई, सुन ना गई। गई, अठीबा के दादी, अठीबा के मतार, सुन ना, सुन कह छौ अठीबा के नानी, काकी, भौजी, माता ढोछिया ही तो हमरा गहूम में पैसले हा उपटा देबही तो कलकतिया वाली के। नहीं। केहन केहन गेला त छवाला येला छवाला येला जना तो उपटा देबही तो आगे। बेटकुटी के बेटी, ओहि दिना कहलियो तऽ गाल नहि लागऽ देले, आ जाय तो फेर पकड़ेले ना। चल बपहिया ला। आइ मात्रे लियो। आइ मात्रे ना तो चल बपहिया ला। ए यो ठीबा के कहि के हम रोना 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 रे तोड़ दे तऽ फेर के। चल उठ उठ। काकी, छोड़ दू, नहीं जाइए। या या बैठ, बजा साई के, साई के बजा, बजा ना, बजा ना साई के। तो बोला ना, बोला ना, कोन साई के बजबै छै रे मसरुआ? या ठीबा चोरनिया बेट खौ की तो साग कैला तोड़ले। बाजना बाजना तो तो बाजना ठीबा के, बजाना या ठीबा के तो पोसै छै। कह ने, कह ने, हग गतर गतर त टूट गेल, टूट गेल है। बहू के सम्हार के राख, सम्हार के राख बहू के। कथी भेला? हमरा खेत ने मुरिया लागल साग जमे तोड़ि लेलक आ चोरा के गे। चोरनिया बेट खौ के, मरलो में मर, मरलो में मर। देखी त, तू जे साग जे तोड़ल कुआ त हमरा कहते, ओइ के हम भरपाई कर दियौ। रे कते कहते, चोरा के तोड़े छला, हजार दिना तोड़ल कौआ। जते तोड़ल को ना। हाँ। ओते भरपाई कर दियौ। मारली तू केला? मारबै। मारबी तू? मारबै, मारबै। सम्हार ले, हमरा खेत में नहीं जतौ, सम्हार ले। देखवा दांती लगलो, मरलो मरलो। हरामी मुई केना मारने है? जे जे पुतहुआ पढ़े तो से से पढ़, हम नहीं छियो पढ़ वाला। क्या दिन से देखै छी अहाँके मूड चेंज यऽ। हाँ, चेंज या। हम अपने खाना बनाबे, अपने खायब। हम नहीं जाइ छी लोलही के खाना बनल खाय ले जाइ छी। ए। लोल खाली बजबैत रहैया। आ उ खाना बना के देके मतलब अहाँ नहि खेबै? काकी, मनिया के लिए तू कथी भेल? ये कोन काम करल को कहता किने सागे तोड़ल को? हाँ। ओही लग जो ओके मरली होते। कनिका सा कैला तोड़तै? तोरा खेत में लुती लागि गेल? हाँ काका, कनिका मेनका नहीं। हाँ। एहन मार मारने है, हॉस्पिटल गेल छले, 10,000 के दवाई करा गेली हम। हाँ, ककरा? तऽ ककरा? करतै। हमरा कनिया के। करतै। गई my गे, आय my, ओहन साग साग कते मिलते? साग तोड़ लेलके तऽ कथी भऽ गेल? साग नहि, हमर गहूम के धैंग देलक आ तै पहाड़ पर जे तोड़लिया, हमरे उनटे गाल दे लागल। जेना के मारलिए ना। हाँ। जाइ छी पंचायत कर, केस कर आ तब वो थाना में ल जबाओ। हे बौआ, गोर लग छौ, अभी ई सब तू नहीं कर, अभी जो, एकर बाद में जे हेतै से हम कऽ लेबै फैसला। कथी तू कर। करबा है? 10,000 रुपया तिरबा। जे तीर पर हम तीर देबौ। सम्हार ला ओकरा। तीर ते हम छोड़बै कैला नहि ओना। मार देबा यार, हड्डी तोड़ देबै। हमरा खेत में कोई जात कैला देखी त। एक रति साग सुन, तोड़- देख, तोड़ गेलक, तोड़ गेलक, हाय, गै माय, गै माय। तू तऽ एक नंबर के घर में जे कर छै तू ही करे छै, हम कोई नहीं करे। रे बारन जाता रे, बारन जाता रे, ओकरा बात पर हमरा कैला पिटले रे? रुक, हमरे रहबे घरे, हमरे सब। तो जो ना कत्ता जेबे गे, कत्ता जेबे? बाबू, यो कैला मारलियै? समझा देती ना ओ। कथी समझेते? बारम्बार गलती करे है, कहियो तो आ जरे झगड़ा करते, कहियो दोसर जरे झगड़ा करे, ठीक लगे? उचित बात है? घर में कथी भऽ गेल? के तोरा मन में ये छल, हम जाइ छियौ नैहरा रही अपन राजपाट। हाँ, तो जो ना कत्ते दिन हम बाप नहि रहबे। माये, बाबू, कैला ना करै छियै? गलती केलकै तऽ ओकरा समझेबै ना। कत्ते दिन समझबियै? अपने घुर के औते। जाइ छी, कपड़ा नैहरा आबि गेलै, आब नजदीक आबि गेलै। जाइ छी, भैयाके तेना कऽ कऽ कहबै जे कहतै बहिनके याद आबि गेलै आ भैयाके ताहि दुआरे कोन या हो भैया हौ, घरबा छुटलै, दुआरियो छुटलै, आशयो छुटलै। गेलै हो भैया। अरे तो बैठला से देखी बर्तन उर्तन धोबे खाना बनाब। हम नहीं धोबो, माय हमरा कहने बर्तन उर्तन नहीं धोए लागी। तो माई कथी कहने हो तोरा? कहने भैये से सब काम करते। तोर बहु छियो हम जे तोरा खाए ला बना के देबू रहो। हाँ, बहुत छाती भैया था। हाँ तो जो ना बर्तन सब धोइए खाना बनाब। ए, तो हमरा ओते अथी नहीं, हम होटल में जाके खा लेबे, अपन तू सोचा। जो होटले में खा ली है के हम अपने जाइ छी बनबा। आया हो भैया। अरे पोठिया हौ घर बा छूट गता गेल बौआ रे। आय भैया नहीं हो हुआ। गेल नाता पूरा। हुआ गोर लगे छियो। खुश रह खुश रह। कतऽ गेलै या भैया? नाता पूरा गेल है। नाता पूरा गेलै या भौजियो गेलै या? हाँ माइयो गेल हो के नाता पूरा। की कहियो भतीजा? कैला कोने छै दीदी? नहीं कुछ कते दिना पर अयली तोरा सबके देखला कते दिना छल भऽ गेल। बौआ रो बौआ रे तो सब बिसरि गेले लेकिन हम एली तोरा पियूसा से झगड़ा कऽ के अही आब रहबौ रे भतीजा। पियूसा फेन झगड़ा केलको? अरे एक बीत के तोहर पियूसा जखनी तखनी मारैया पुतहुआ के आगा हमरा कखनो नहीं देख चाहैया रे भतीजा। ओ गे फुआ तू टेंशन नहीं ले, तू ओतही रह। आया हिया रहबौ दुख सुख सहबौ आया पना बंठवाला हम कहियो नहीं जयबौ रे भतीजा। गे भ गेलै आब चुप ना, आब ओ सब मारलको कि ने ओकरा सबके छोड़ बुझलै, माया मुंह सब त्याज दही आ तू हमरे घरे रह, जते दिन रहबे तते दिन रह। कहिया तो बाप ना फेर? एते 3-4 दिन में। 3-4 दिन लगतै। हाँ ठीक है फोन कऽ दियै कहिया पीयूसी आयल। हम फोन कऽ देबै, चल घर में चल। होतै जो भैया चल ना तू घर में चल ना। चल ना रोगी नहीं छिरा मारलक। फुआ ले खाना बनाबोगा। अच्छा ठीक है बनाबै छी। जा बौआ आ नहीं तऽ तू बाजार में हम ही कऽ दै छी। नहीं हुआ बनेती भैया बना दै छियै। हमरा भाई भौजाई के आगाँ हमरा दोसर के सन सिका साहब 6 महीना बरिस दिन रहब अपने पतंग पड़तै देखते। बाबू पानी बाबू कहलिए माई के जाओ ना आनू गा ना। नहीं जाए वाला हम छी अपने औते। की कहते लोग सब, लोग दिन रात देखे छी केहन केहन बात सब बनबी है माई के लऽ कऽ अहाँ के लऽ कऽ हमरा लऽ कऽ। आनू ना कनका झगड़ा के लागी जे एना करबे घर बिगाड़ते ठीक बात नहीं है ना। वो बात का समझे, घर में खाली नटंगी पसारने रहे जमीन तभी। वो नहीं बुझे, अहाँ तो बुझे छी बुझनुक छियै। माय बूढ़ सूढ़ भऽ गेलै दिमाग नहीं है कि अब फुसला के लेने आओ ताहिके बाद देखल जेतै। अच्छा ठीक है तू कह चले तो हम जाइ छी आई हम लाबै छी। हम आज रहबा यही आंगन हम नहीं आज रहबा यही आंगन जा बूढ़ा होए ताजा माई गे माई हम नहीं आज रहबा यही रे बौआ पठिया देखियो कुत्ता एलो जूता से सलाम कर। ए कुत्ता केकरा जूता गोर लगे छियै? केना छा? ठीक छियै। तो बैठा ना। बैठबे करबे कनका अपना दीदी के कही बिदागरी क के जाय लगा। कहि दही रा मुंह ने मुख धक धरका देबै चुपे चापे चलि जेतै। वहन बात कैला बाद छै ना हमरा देह मेरे घेरे से कह दै छी। सुनू ना कथी सुनू या? आ पीठ खीस में मार देल ता बोला ई कैला होते। पीठ खीस में पीठ खीस में 4 जूता घीच लेब तब अहाँ के मन दुख होत कि नहीं होत? हमर टेम्पर हाई भा जाइत रहे। नहीं हमरा जाही के नहीं है, हम कुमारे छी, हमर भाई बाप दोसर बियाह हमरा करैते हम ओहि जीवी अहाँ ल नहीं जाय। दोसर बियाह करो त मरे जेबे। त मर रह जो एक पौआ के छे कोनो मर तर में गाड़ि देतो जो ना मर छोड़ आ छोड़ ले होते नहीं। ए देख ले रे बौआ कह दे पियूसा के जिंदगी जान प्यारा है त चुपे चापे चलि जेतै। त अपना दुनू के बीच में बौआ कथी कैला होते ढौआ ले ले। हां त कैला हमरा मारि के भगेले आय हमर साग तोड़ते हम मारबे तैला तो हमरा मारले। हां हम नहीं जाय। गलती भ गेलै हमरा से माफ कर दू, आब नहीं करबे मन गलती। हम नहीं छियै जाय वाला। गई दीदी अब छोड़ ना, आब त गलती केलको त देखै छी माफी मांगी आब छोड़ ना कथी करबै। ओतबे से माफी से मांगि जेबै बौआ राव। हमरा बेइज्जती केलक पुतहुआ सामने में त अखनो हमर भतीजा के सामने में कान पकड़ के उठ बैस कर। हाँ ओना नहि छोड़ऽ वाला छियै। कान पकड़ के उठ बैठ कर लेबै त जेबै। ओतबे पहिले कर न, एखनी बहुते नियम सब है, पहिले कर। एक ई क्या बैठेतै, ई क्या बैठेतै निमन से। हाँ भगलै। ओतबे नहि, थूक फेक आ चाट। जाय दिन से कलकतिया वाली तोरा देह पर एको फूल चाट नहीं मार। केहन बात करै छियै? पुतहुआ के सामने में हमरा मारली तऽ हमरा बेइज्जती नहीं भेल? अखनी अहाँ थूक फेकू, थूक चाटू, ओतऽ अहाँके बेइज्जती लगैया? नहीं जेबे। ठीक है। ले, आ, थू या लू चाटू। नहि कोनो बात, तब तऽ जेबै ने। हाँ जेबे। ओ गई फुआ गई, कैला तू अन्याय करै छै? कैला ई पाप चढ़बै छै से पहिले कहता। गई, घर वाला के लोग थूक चटेलकै या? फुफाओ, ओना नहि करबै। हम चाटै छी तब ने तोहर दीदी जेतै। नहि ओ ओते ड्रामा नहि करू। यही दिन से हमरा अथी कऽ दू जे हम कोनो चीज के में नहीं जायब, नहि खेत जायब, नहि पथार जायब, कोनो काम नहि करब। ठीक है, तोरा कतौ जाइ ला नहि कहबू। आब मंजूरी भला। बाबू तो ना बउआ तऽ पठा दियही हमरा घर। तऽ बाऊ के भेंटो नहीं करबी आ तू एनाहिते जाइ छी? जाइ छी, आबि गेलै तऽ आब जाय पड़तै। हे, रह न 2-4 दिन तब जइहा। घरे काम है। केहन आदमी छ, कहियो तोरा काम से छुट्टी है? जाय दही बौआ रो, जाय दही, चल। चल। ले फुआ, तऽ लेकिन आई है आइ फेरो पप्पा चलि एतौ तब। ठीक, गोर लगबे, खुश रह। चलू ने, कते गोर लगबै छियै? यहाँ के तऽ दिमाग नहीं है जे कोई गोर लागत। कोई गोर लगला का? कुत्ता छी तै पर ने कोई गोर लगैया, मोजर नहीं करैया। हमहूँ गोर लागि लिअ। नहि नहि, कैला लगबै? चल। ले चल, पाछा से गोर लगै छै। चल। है गे मुखिया, एकटा बात तू तू कहता। कथी? बाप घरे में छली तऽ बड गर्मी अछि हौ। तऽ गर्मी नहीं लगतै? आब बाप घर में छलिया, भाई के कमाइ खाइ छलिया, तऽ भाई के कमाइ खाइ तऽ गर्मी नहीं लागत? तऽ आब कह। कथी? दियौ तू पेना भी। पेना मारबै? पैना मारबै? एखन ते भाई के जा, हम नहीं, हम रहबे छो सारा बचा के। कुत्ता कही के तोरा मारबौ, तोरा कुतबारी में छुटलौ। हम जा छो अपना भाई के मजाक के नहीं मारबो। कथी कथी मजाक कैले? कान पकड़ के उठबै कर रे, तऽ हम भाई ले रहबौ। पेरो में कान पकड़ के उठबट करे एक जनी तऽ नहीं मन भरला। नहीं तो फेर मारबे हमरा ल जा के पोल्हा के पीट। नहीं मारबो। नहीं मारबी? नहीं। कहि तऽ कहि तऽ बाउ मरि जाय। बाऊ मर जा। मरल बाउ हेबे करो तऽ केना मरतौ फेर? सरधुआ कहीं कि आब हम धमकिए देब, जखने लाठी उसाहतै तऽ कहबै भागि जेबौ नैहरा, रहतै लैत। देखबो कते दिन। हाँ, तऽ देखबे करिहे ने।